अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। कोनो गोटा कहलखिन हँ जे नॉर्मल पाबनि केना पुजबै जे खूब बेसी दिन अहाँके विवाह भेला भऽ गेल अइ तऽ अहाँ पाबनिके पूजा केना करब। एक दिन पहिले माथ मीर लेब। माथ मीरलाके बादमे जाहि दिन बरसाइत रहत ताहि दिन माथ नहि मीरब। अपने सबके हम एकदमसँ विनती कऽ रहल छी, अपने सबके कहि रहल छी जे ओहि दिन माथ नहि मीरब। नाभि डुबा कऽ लोक नहि नहाइ छै, बड्ड दोख लिखै छै सोहागके लेल। एक दिन पहिले नहा सोना लेब। एक दिन लोक लहसुन प्याज नहि खेलक, प्रात भेने अनूना खेलक, एके टाइम खेलक, रातिकऽ नहि खेलक। ओहि लए अहाँ चना मूँग सब कनि भिजा लेब, बेन कीन कऽ लऽ आयब, नया साड़ी लऽ आयब, नया ब्लाउज लऽ आयब। आब नहि नया साड़ी, पहिले तऽ लोक खीचो खाचि कऽ करै, लेकिन आब जे छै बेसी दिन भऽ जाइ छै तऽ तैयो लोक नया साड़ी साया ब्लाउज, आम लऽ आयब, लीची लऽ आयल, केरा लऽ आयब। गौरी जे नहि रहत तऽ अदृष्ट पूजा करब। अदृष्टके मतलब की भेलै से पता अइ अहाँके? पातपर पूजा करब, मन्त्र तऽ अबिते हैत। पातपर सिन्दूर लऽ कऽ पूजा कऽ लेब आ ओहि पातके गाछे लगमे धऽ देबै, गोर लागि लेब। अदृष्ट पूजा ई होइ छै। ताहि लऽ कऽ अदृष्ट पूजा करब मन्त्र लऽ कऽ। आब ओ दृष्टिमे नहि छथिन माता गौरी तऽ की करब? गौरीके अदृष्ट पूजा करब। देखू, सुपारीके गौरी सवे साल पूजाइ छै। तकर बाद पित्तरके गौर लोक लऽ अबै छै, अराधि लै छै, ताहि लऽ कऽ पूजा करै छै। तऽ नॉर्मलो पूजा जे करब तऽ पहिले अहाँ गौरी पूजि लेब। गौरी पूजलाके बादमे जल ढारि लेब बरमे। जल ढारलाके बादमे हुनका पिठार लगा देब, सिन्दूर लगा देब, काजर लगा देब। एकर बाद हुनका वस्त्र पहिरा देब, लपेटि लेब, धागा लपेटि लेब। धागा लपेटलाके बादमे बेन हौँकि लेब। बेन हौँकि कऽ हुनका गरा लागि लेब, ऊपरसँ नीचाँ तक हुनका जाँति देब। जँतलाके बादमे गरा हुनकापर लागि लेब। 3 बेर गरा लागब हुनका बेर आ 7 बेर लपटब धागा। आठो बेर लपटाइ छै, सातो बेर लपटब, 7 बेर लपटब। सतवाहन नाम छनि तऽ 7 बेर लपटब धागाके। आ तखन आयब घरमे, सभके औँकरी कनि खोछि दऽ देबै। दीप धूप अगरबत्ती प्रसाद सब सभटा लऽ जायब, पान सुपारी लऽ जायब। श्रृंगारके सामान चढ़ाबऽके तऽ श्रृंगारोके सामान लऽ जायब, जे नॉर्मल पूजा करब से। आ जल ढारि कऽ, आम लऽ कऽ, जल ढारि कऽ, प्रणाम कऽ कऽ आबि कऽ पतिके पूजा कऽ लेब। हुनका बेन हौँकि देबनि, हुनका टीका लगा देबनि, हुनका चन्दन लगा देबनि, हुनका गोर लागि लेब, हुनका प्रसाद खुआ देबनि, गौरीके नैवेद्य। फेर अपने खाय लेबै सब, लेकिन रातिमे नहि खायब। कतहु नियम नहि छै जे रातिमे खाके। अहाँके बेसियो दिन पूजाके भऽ गेलियै, नून खा लेने हैब, तब तऽ अपन दुनू टाइम खायब आ जल ढारि लेब। आ नहि नून खेने हैब तऽ एके टाइम अनूना खायब, रातिमे नहि खायब। तऽ अपने सबके ई कहि देलहुँ हँ नॉर्मल पूजावालीके। नीक लागत चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।